खस्सी ओ बकरी तकरी छ हौ। ए, ए बेचो बकरी खस्सी ओ बकरी तकरी बिक्री के छ हौ। आइ लागैया कोनो मुर्गा नहि पटलो बौआ आ इएह दूगो के लऽ जाके हाट बाजार में बेचऽ पड़तौ। अब किनको बकरी तकरी सब छागर तागर है यो मालिक, यो कोनो बकरी खसी है यो, या तो बताबू ने कोनो बकरी खसी है। आओ यो मालिक, यौ मालिक, यौ दरवाजा दरवाजा पर कोनो बकरी खस्सी छै बिक्री के? हाँ? ओए मरे राजा, आजा आजा। खस्सी किनै छ कि बौआ? देख खस्सी बकरी पुरान धान माल जाल जेना होइ छै कि गाय भैंस सब किछु खरीद लै छियै मालिक, अगर सही सही लगा लेबै तब। अच्छा, हमरा कनिया बड़ा परेशान करे बहिन के, ओहो एगो खसिए छै, ओकरा लेबऽ? कनिया? हे, हम अपने कनिया से परेशान छियै, कनिया लेबऽ? हम कनिया के लऽ कऽ की करब महाराज, हम अपने दू दू गो के रखने छियै। अच्छा। एगो घर वाली, एगो बाहर वाली। तऽ मालिक, मालिक तऽ होइयो ने कोनो खस्सी बकरी छै तऽ कहियौ ने। हमरा लग तऽ छै महींस छै दूगो, महींस महींसो किनै? महा महींसो कीन लै छियै, अगर नीक दाम बुझल नहि तऽ कीन लेलहुँ। आ खस्सी तऽ बड़ा लोलिंदार छौ। ए, ललिंदार ने पूछा, सनी देओल आ सनी लियोन दुनू के जोड़ी जमल छै। अच्छा, बैस बैस। बौआ बौआ, बैस बैस बैस। ई चल। जे ई जे देखै छै, बिक्री के छै। आ, ई हाँ हाँ, हमर महींस छै। ओ मालिक, मौगियानी है कि मर्दानी हो? नहीं नहीं यार, महींस मौगियानी या मर्दानी होइ छै। अच्छा, भैंसी छै। आ, चल तऽ देखाबू कनि मालिक। दे दे। आ, बौआ, आब आब आब, ओ ल ल, ओकरा भागि नहि जा, आब रे चा। यार, जे गोबर जे हगे ये खाली खा खा के। हे, कथी खिबै छ? कते गोबर महकै छ हौ? अच्छा अच्छा अच्छा। गोबर महकै छै। तऽ खेत देखियौ मे इएह ने बौआ। दै छियै। एम्हर आब। हे, सुलोचन, पकड़ा करा कनी, हम देखै छियै दाम। ए, ए, बेचे देबो, बदमाशी केले ना साफ बेचे देबो। ए मालिक, मालिक, एम्हर आब। हाँ। एम्हर आब। दूधो होइ छै एकर। नहीं तऽ पारा छै, एकरा केना दूध हेतै हो? ठीक छै, देखै छियै केना पारा छै। ए राजा, दाँत देखिए राजा। ए, दाँत धोइ छै, दाँत तात नहि देखै छियै एकर? दाँत रोज धोइ छै ई। हैं? के धोइ छै दाँत? रोज ई अपने दाँत धोइ छै आ मालो जालो दाँत धोअ लगलै? धोते नहि तऽ। अच्छा, देखै हमर छी। अच्छा, संस्कारी छै। देखा, हम आइसँ नहि, हमर बापे दादा ई काम करै छलै। हमरा नीक तजुर्बा छै कि माल जाल की हमरा केहन माल जाल लैके या केहन नहि लैके, ठीक छै? ए, ए, ओ सब नहि छुअक। अगर नांगर- अगर- तू एकरा बैचलर समझ कऽ लाइन मारै छ कि पारी छै तऽ की भेलै? देखै छियै, नांगर तांगर ढील तऽ नहि ने फड़ल छै, खटमल तऽ नहि फड़ल देखऽ, छै? ठीक से देखऽ, एना नहि। अच्छा, एना ठीक नहि छै। हाँ। ओकर तऽ एकरा- सींगे नम्हर आ, ओकरा नंग नहि जब हम हम अपन बाबू बहुओ से ज्यादा एकरा मानै छी। बहुत से ज्यादा। केहन आदमी के तू, बड़ा छिहतरा लागै छौ। ए, मालिक। तमीज से बाजऽ, बुझलह? तऽ प्रवीण भाई। हाँ हाँ। ए, देखियौ, एकरा हम कनिया जकाँ पोसै छियै कि नहि पोसै छियै? बाप रे, हे। अरे, ई एते तऽ- कनिया के हमर प्यार कनिया लोक की करै छै। नांगे नांगे ना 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 नांगे छूतै यौ। नहीं हो, एना केना? एना ई नहि चलत, ई नहि चलत। ठीक ठीक ठीक। ई नहि चलत। एकरा बेच रहल छियौ ने? नहि, नहि। भाई, परेशान छियै। की भेल? एगो तऽ बहु बहिन छै, ओहो तऽ जानवरे छै एगो, बुझलियै? भौजी घरमे। ने? हाँ, ओकर नाम नहि लिअ भाई, ना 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 ना, नाम नहि लिअ ओकर, ना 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 ना, ओकर नाम नहि लिअ। आ एगो एकरो से परेशान छी तऽ काका, कहलियै कपार पर के छियै? लिए। दलाल तलाल नहि छै? हाँ, ई खटिकवा छै। ए, ए भाई। बैस एतऽ। ई केहन भेलै? एतऽ बैस। तुम्हारा देखियौ मालिक, हम देख लेलु गा। अहाँके जे है से पूंजी जे है गा, से हम देख लेलु गा। तऽ मालिक, तहन कनि कनि हमरो लए लगबिह। अच्छा, ठीक छै। तऽ मालिक, हमरा अपने के पूंजी तऽ हमरा पसन्द आयल गा। तऽ की केना कहै छियै दाम मालिक? 40,000 रुपया लगेने छै। ए महाराज, कहीं गई कोन तऽ हम अपन नया नया आयलो कि एहि गाँव में? तू बाबू साहब से पूछ लह, हाँ, अनूठी मंडल से पूछ लह। की बात सुना ना। हीरा झा से पूछ लह। हम अपने हीरा झा के नाम नहीं सुनो ना, लेबै। बिकाऊ बिकाऊ साफी से पूछ लह, ई सब नंबर 1 दलाल है, तऽ ओ हमरा नीक जकाँ चिन्है है, अहाँ पूछि सकै छियै। एकर हम दलाली में हम नहीं जेबै, सीधी सी बात। हमरा 40,000 एकर दाम रखने छियै, कोनो हम मुर्गा मुर्गी नहीं बेचै तू छियै। कतेक देबह? बारी छै। हम मालिक एगो दाम कहब, देखियौ हमसब बकरी उकरी के पैकारी करे वाला, आब अहाँ कहलहुँ तऽ हम अहाँके कहलहुँ जे देख लै छी मालिक, एकर दाम जे छै एक मिनट। ए, हमर एक बेर तऽ देखला तू की बार बार देखै छी हमरा ओ ज्यादा महाराज रुकू ना। मालिक अगर अहाँके 21,000 रुपया देब चूना लगा कऽ। जा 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 जा। सुनू ना, हमर गप सुनू ना, हाँ। अहाँके बेचबाक अछि ना? हाँ, बेचै के रुकू, छै। हम बात करै ए, छी। ए, बहिन के, एखने पानि पिला ने, एखने पैसा अरे करै रुकू छै। रुकू ना, सुनियौ ना। हे ना भैंस बुझलियै? ठीके है। अरे दोनों मुँह अगर हाँ सुनू ना, बात ई छै ना, हाँ साला ई पारी तारी दै छै, बुझलियै? हमहूँ झूठे बुझै के छियै, हमहूँ। स्टिकर लगा के ताहि- बच्चे ताहि पारा के पारी ताहि- बना देलियै। ताहि- ताहि 7,30,000 आठ चिपका दै छी। एकरा होइ छै कि हम खटिकवा छी, बड़ा हाँ। तेज छी। 30,000 सात एकरा चिपका से दै पिजेल छी। खच्चर तऽ अपने सब छी। हाँ, चिपका। अहाँ शांत रहू, हम बात करै छी। बात करू। हाँ। ए सुन, ए, हमरा गाँवमे पुरान छ। हाँ। ठीक छै? से सुन, तऽ से तऽ तोहर बापो दादा हमरा चिन्है है। चिन्है छ सब। हाँ। ओ पुरान छ तऽ हम ओकरा से बात करै के लिए, हाँ? अरे रे, 32 दऽ देतै। 32,000? चुप, लहबी नहि बाजू, सुन तऽ फिर। सुन हाँ। सुन, 32,000 ज्यादा है। हम एगो बात कहै छी, हम 21,000 कहने छलियै ना, मेरे खाली 25,000 में डन। अरे सुन, अब सुन, सुन। हम जवाब दए देलियै जे ई मानि जेतऽ। हम गप करै छी। दवाई दिया दिए। शहर के किस्त पर लए ले, बुझलह? ए, बाद- आइ के युग में किस्तो पर भेटै छै, लए लेबह आ 2-4 बेर कहिया दऽ देबह। उ लफड़ा सब ने हमरा कोनो अपना दरवाजा पर राखै के। लास्ट कतेक देबह? सुन, एगो बात कहै छै, तू तऽ महाराज नहि करै छै, बिकाउओ पेटो खराब साफी भेल। हमर मामा छथि, हाँ। हुनको से अहाँ बड़का दलाल लागि रहल छी। बेचिए अरे देबै। सुन, एक काम कर, एक काम आइ लास्ट बेच हम देबौ कहै छी तोरा। 23,000 ए, में की भेला? बाजा ने जल्दी महाराज, हम हमरा जाइ के 25,000 रुपया देबह, 2,000 रुपया तू राखि ले। रे बौआ सब रे, तू सब जो बेच दै छी तोरे खसी, तू एकरे साथ छी। चल हम बेच दै छी। परवीन, ए, ठीक छै। 27,000। हाँ, दू हमरा 25 ओकरा, दू हमरा दू दैत रहियो। चलो ठीक, ठीक छै, बात करो। हे हाय, 27,000 में तऽ बैस ठीके बैस है। बैस बैस। सार के 35,000 में तऽ खड़काए देबै। बुझलह? आ किछु लचरल छै, माय बहिन सब। ए, लचरल छै कोनो ओकर एतबे माय कनि दिन हॉस्पिटल पहिने दादा मरि गेलै, बुझलह? दादा मरि गेलै तऽ हम अपन प्रॉपर्टी दऽ दियौ ना। लड़की के लड़की के बियाह है, लड़की के छोड़ऽ ने, की गरीब दुखिया के छोड़ दै छियै? लड़की के बियाह छै तऽ टेंट पेंट के ना बुक करबेबै, जो पारा पारी खरीदने घुरतै की? अपना सबके तऽ कोन छै, डुप्लीकेट छै साला के भाई। 3,000 और कम कए देलियै, 27 में बेच दै छी। ठीक ए, छै, सुन ने। ठीक छै, 27 में। देखो मालिक, बियाना तऽ भऽ गेलै। हाँ। हम जे छै से तोरा बियाना दऽ कऽ जाइ छियै आ काल्हि भोरमे एबह हम आ हम खोलने लऽ कऽ चलि जेबह, पेमेंट करबा खोलने लऽ कऽ चलि जेबह। खुला नहि छै? खुला नहि, बियाना हम दऽ दऽ दै दै छियै, हम बुझि लेबै। आँय? हमरा तू दऽ दिअ छी। काल्हि। मालिक दऽ दे है, मालिक अहाँके मालिक दऽ दे है। ठीक छै, ताबे मे जे छै से बौआ, 51 टका बकरी दै की छियै, केलहा? ठीक छै? आ बकरी छै रखो। आँय? एतेक देलियै हँ? आब काल्हि और 50 रुपया हम छी ना, हम छी ना। मालिक बियाना नहीं भेल, ई हमर खाय पिए के भेल। चलो भऽ गेलै ठीक छै, तऽ। लेकिन हाँ। बन्हा गेल कि काल्हि हम लऽ जायब एतनी दाम सुन, में। चेक से देबा कि कैश? कैश देबऽ मालिक, कैशे दऽ देबै। बहु से कैश के आब- अरे बहु के कोठी में छै ना, चोरा के लऽ एबै। ना ना ना। ओ हमर एहि लग तू हमरा दऽ दिअ, हम आइ चेक काल्हि दए देबै। जीएसटी मालो जाल पर चल लागै छै। चेके दऽ देबऽ। चेक दऽ देबऽ। चेके दऽ देबऽ। ठीक छै। हाँ? सुन, एगो बात कहै छी, एकरा जे लेडीज दुहै छै ना, हाँ। ज्यादा दूध होइ छै। तऽ हमर बहु के दूह आबै है। दुहाबै छै ना? तो बाप रे, नीक अरे तहन तऽ एकदम ए उ तऽ भैंस के साथ साथ पारो के कहियो कहियो दूध दे है। पारा हे, पारा के दूध होइ छै। ए बच्चा पारा है ना, बच्चा पारा है आ भैंसी हमरा तऽ भैंसी देखियौ, है। हमरा तऽ अहाँ सब ठीक है मालिक, तऽ जाओ। ठीक छै, ठीक है ठीक मालिक, तोरा भेट बौआ जेतौ। बकरी लऽ कऽ चलऽ तहन चाहै छी। हाँ? अरे बाका जी, ई बेच बेच गहना मंगेलहुँ। एकरा एहन पकड़लियै ना। चल, चल। इएह चीज छोड़ि दियौ। देखियौ परवीन भाई, सार जिंदगी भरि ने नींदे नहि एतै ओकरा कहियो। सार के- दुहै ले जे बचतै ने ओहो, तऽ ओहो। दूध के बदला मे किछु और ओहो निकलतै। सार के पता चलतै। हाँ। चिपका देलियै ने। ओहो केहन बाभन के फेरी मे पड़लै हन से बुझलियै ने। सरकार बेचल नहि होइ छलै। अहाँके तऽ हम हमरा विश्वासे नहि छलै, अहाँ एते बड़का दलाल यौ, हीरा झा के फेल कऽ देलियै अहाँ। की करबै, ओहन हुनके संगे चलू रहै चलू, छलहुँ एकरा सब दिन। बेच देलियै आइ। चलू दुनू हम ओना कंठी चलै छी, टंठी लेने नहि, छी। छोड़ू ने। कंठी आइ टंठी दै लेने छी। छी, मगर दुनू भाई तारी पियै छी। तारी हाँ। देबै आराम चलू। चलू। दम से बेच देलियै। हबे ओकर खटिकबा होतै फल्लामा पछुआ।